काज छै। ओहि योजना के तहत केवल 1 साल के वैलिडिटी दै छै। 1 साल, प्रत्येक साल आपको ग्राम सभा करना है। क्यों नहीं हुआ? नहीं हुआ, नहीं हुआ तो उसमें करने के लिए इच्छुक होना चाहिए। सरकार के पास मान लीजिए 50 कौन करेगा? 50 रुपया या काम करना है, 1 करोड़ करेगा ग्राम सभा। ग्राम सभा क्यों होगा? जरा लिखा ये काम होगा। नहीं करेगा ग्राम सभा को, मुद्दा करना है ग्राम सभा, वार्ड नंबर करना है, करना है। आज कौन काम आज हो रहा है ना? मुखिया जी ग्राम सभा कर रहे हैं कि नहीं? आज हो रहा नहीं। मुखिया का मुखिया क्या काम? बहुत आदि से बहुत चौड़ में दिया, सफाई नहीं दिया, हमारा सफाई दिया। हम भरने का बाल कहा हमको भर दिया नहीं, कल दिया नहीं, बारी भर के दाना अगर आप भर देंगे भर दाना हम लोग नहीं मारते हैं। झूठा बात खाए आप लोग। खेत के जीत के घास के वाला कलू भैया, ए कलू भाई पोखर पोखर का हो गया, पोखर में नहीं 2000 आप बतबै छी। 10 से लेकर आज 14 2014 तक नियम रहे सरकार के जे निजी जमीन में मिट्टी भराई जहाँ गड्ढा उसको जमीन पर सबसे बना देना है, जो गरीब आदमी है उसको मिट्टी भर भर देना। उसके बाद लेकिन पंचायत सर्वोपरि ओरिजिनल मालिक है। ताला हल्ला लगा ते ताला खोल लगा ते पंचायत के जो डरने वाला नहीं है। हमरा से करेबे नहीं काम करना है। सीधे से बोले छी वो कहा के मार करना और 4 वर्ष सरकार सीने दे छै मदद अपना तरफ से करबे। सब आदमी साथ से सुनियो पढ़ के सुनबै छी कखर के चार चार घर कम मिल के हमर के पेड़े या भरे दे केना केना भरे दे पानि नहि रहतै केना बनैयै घर आइ ने फैल देखौ ना माटी का पाइ भेटत हां पाइ देली हम आप सब कहां। ग्राम सभा की बैठक वित्तीय वर्ष चालू वित्तीय वर्ष भली भांति में किए गए सभी कार्यों पर प्रस्तुत करना है। 20 अंत्योदय तहत बेसलाइन रैंक के बारे में ग्राम पंचायत में सूचित करना है। सुने जगह ग्राम पंचायत की परिषद के बैठक चुपचाप रह बंद कर सुनू हमर फोटो नहीं खींचो। यो दस्तखत करे के लिए इम्हर सुबह के समय सब बाहर बाहर सब बाहर विद्यालय शिक्षा विभाग के सबनम के विद्यालय के बच्चों के साथ हाई स्कूल खुलल रहे। हाई स्कूल में मास्टर साहब के जागरूक अभियान चल रहा है। वार्ड मेंबर के साथ बाल साथ साथ बाल बचाओ का आयोजन वो शपथ पत्र छै अहाँ के कहाँ छै यौ बच्चा शपथ पत्र छै। एहिमे नियम छै सरकार 2 अक्टूबर के घोषणा